कहै छी हर भाय से खर खाय आ बकरी अचार खाय। मनसा निकलै छै तब ने कहै छी। मौगी के कोचा में जे घुसल रहिए से बुझैया? हाँ, हमर मनसा नहीं बजै छी, एकर की मतलब? हम तऽ अखन अपने नाचा वाली छी। आ निकलै छी तऽ कहै छी कोन घुसरा। भोरे भोरे जे निकलै छी तऽ साँझ खाना होइ छै, साँझ में घुसै छी घर में से तऽ भोरे खाना निकलै छी। भेंट होइतियै तब ने कहितियै। दूध खा खा के दुनू प्राण जे चौकस भेल जाइ छै, तैयो देखै छियै परलाइसिसे मार लै छौ। केकरा कहै छी अहाँ? केकरा कहै छी? कोनो धोछी के नाम नहि लै छी। आनी बानी फेंक के हमरे कहै छी। कोनो धोछी के नाम नहि लै छियै। आ नामे लेबै तऽ कोन भैया कटनी हमरा की कह देत? फेर भैया कटनी कहै छी अहाँ? अहाँके भैया चीज है नहि कहै छी। दूध आ खीरसा जे खा खा के जो न कछबी कर छै पेट में से बुझै छही? आ चौड़ी पानी लगल छै एकदम। जड़ी पानी अपने खा खा के भैंसा लखन। हाँ के ये भात रोटी खाइ छियै, एते सिलौट जकाँ मोटाइ छै। तोरे जकाँ दूध खोआ मलाई खाइ छै आ पैरालाइसिस मारले जाइ छै। तब हमर बाप दुनू तारी प्राणी के पैरालाइसिस। तोरा मार हमारो। दूध खावे। नूने रोटी खाइ छियै, चौका से भेल जाइ छियै, बुझै छै? ओइ ला तू जरै छी। हम दूध खाइ छी तऽ तू जरै छी। जरू किया? आइ तऽ फसला कैया देबौ। आइ मनसा के आबो तऽ दही। आइ आबो दे। खाली तऽ आइ दूध फसला भइए के जातौ। जरैत रहै छै। बुझै छै के? आगो न लगै। ना ना, बुझै की छै? बाप रे बाप, सब किछ भऽ गेल, सब किछ भऽ गेल, सब किछ फाट भऽ गेल। आइ महीष के लुती लगै छै दूध बाल्टीए बाल्टीए मुँह। हमरा भैंस के कुछ हाँ, हाँ। तोरा छोड़बौ न। ए बाप देने छौ, बाप देने छौ नेंगरा। हाँ। बाप नेंगरा देने छौ। हमर बाप नहि देने रहै छौ। छै। आहा हा, पेटवे ने से नाचैत रहै छौ बुढ़बा। नाच, तोरा से बुझै छै, से बुझै छै। नाच न, नाच न। आइ मनसा के आबै छौ तऽ मुँह में हाथ देबो, देखिए। हाँ, तोरा मनसा के तो बुझै की छै? आइ तऽ दूध के फसला भइए जातल, आइ महींस के फसला भऽ जातौ। आइ भैया काटनी, आइ तू देखिए बाबा चिबौनिया, देख लेबा। तू हाजा वाली छै, काटी वाली छै। तू हे हाजा। काटी वाली कथी हल्ला छै। करै छियै? एते हल्ला किया करै छियै? कथी ला हल्ला करै छियै? बाप रे बाप। हम सब दूध ना, खाइ ना। छी तऽ ओकरा अथी होइ छै। तोरा तोरा कछबी तोरे भऽ भेलौ जाबौ। भैंस। तोरा कछबी भऽ जाबौ। कथी के ड्रामा केने छियै सब? तू नहीं बात, तोरा से किछ नहीं होवे वाला चाहू। हम मुंह में हकबै। अरे बात की भेलै? अरे दूध दूध लागे। एगो बात कहू? हाँ। महीष महीष सजा में छी ना? हाँ, मैं सजा, हाँ सजा में। तऽ दूध खाते है पेट में कछबी करते। हमरा दुनू प्राणी के शौक नहीं है। दूध खाइ छी से हैं? है। कहिया खाइ छियै? तऽ घर में दूध नहीं रहै है? हाँ। हाँ? घर में दूध रहै छै, मासा ठोकी जाने गेली कीन के लाबै खाइ छी छै दूध दूध दै दै छै। छै तैयो ना हाँ? पेट भरै। है रे। कथी? हाँ, सही बात कहै आ छौ। से हमरा टोल पड़ोस के मौगी सब कहैया कि खा खा के दूध चौका से भेल जाइ छै। के तोरा भतरा के करा जे खाइ छौ गे? के साला के करा जे खाइ छियौ तोरा? है, तू शांत शांत हो। बड़ गाय बजै तऽ। आइ फसला है, कर। आइ फैसला कऽ हाँ, लेबै। कर। है, मर्दाबा कहीं ड्रामा करबे तू, ड्रामा करबे। तो खैहा। तू खैहा दूध। तो खैहा दूध। हमर साथ तू खा ले। हमर साथ दूध करा जे खाता। ड्रामा करबे। दूध खा खा के जा जा पड़लासिस भेल। ये तोहर मौगी के ड्रामा हो। चुप ना, चुप ना। अरे तू समझावा, समझावा तू ओकरा बड़ मजा आता। दूध खाइ छै तऽ होशियार। तू नहीं जब मसा के खा के चुप चुप। समझावा पर कथी रे? चुप दो बीच में। एकरा चुप कर रे, मर मौगी बड़ गिर था। देखै छी बुआ, देखै छी एकरा। हम भर दिन खेत में काम करे छी, खाइ ला दे। नहीं, तोरा तोरा देखा। हम भर दिन जाऊ, खाइ ला दे, तू खाइ ला दे, हमरा खाइ ला दे। बात सुन। ए, झगड़ा होइ छै झगड़ा। ए, बात सुन। ए, ये दे खाना चूजे में जो लेते हैं। ए, साला बता। भर दिन हम खेत में काम करे छी, खाइ खाइ दे बस। हम खाइ दे, खाइ ला दे, खाइ ला दे। हां, तू सब सब दिन का काम करे छी, हम भर दिन खेत में काम करे छी। हां, तू सब के बियाह में हमरा बियाह में करा ले। हमरा दै छै कमा कमा के। चुप ना गे, चुप ना गे। ए, हमरा किया दे, किया दे, बाप हम गो। छी घर में। ओकरा कमा के दै छौ, कका दै छौ सबटा कमा के, सबटा तोर से राखू। हां, हम जे कमावे छी खेत में। राखै छी। कमाई कमाई महीष से लेके घर घरानी आ जोत तक आइ भीड़ भाग जाब त भैया जो, भैया जो, भैया जो। ए, भागो छी, भागो के घर छी। आ तोर काका दियो जे मुंह लगा देख तो तोरा का है दे देखा हाँ, भीड़ करो, भीड़ करो। भीड़ करो तब एक पर देखा है समझा तब आइ फसला भ जाय के चाही आइ आइ हम आइ हाँ, हम भैया का सब दिन के तरह मासा मुखिया सरपंच के बजा ने बजे आबै छियौ। चल हम जैसे बजे लाओ बजा के लिया फैसला करै छी ठीक हो जैसे बजा के लाओ से मुखिया के ठीक छै, ठीक चल तू सब बजा के लाख फटका भेजते हाँ दही भौजी। डोले डोले दूध खाइते रह जेबे फैसला तो ए, भेज ए, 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 अहाँ सब शांत हो, अहाँ सब शांत हो। डोले की डोले दिक्कत, दूध की खाइते दिक्कत? मुखिया साहब प्रणाम हाँ, खुश रहो, खुश रहो। भैया केना रह गेलै अच्छा आबे आ आबे इन्ने इन्ने की गप छौ की की गप छौ बोल देखियौ मुखिया जी, देखियौ सरपंच जी, देखियौ वार्ड जी। हाँ बताओ ई जे छै ने मौगिया ही झगड़ा बेटी जो के कोई ने फरछिया पैत। झगड़ा भेलै सुना सुना समझाओ ठीक अरे से मौगी के आब मौगी मर्दावा वाला हाँ, बात ठीक है, नहीं कही छै। सरपंच जब के। मुखिया सरपंच वार्ड में आबी माता बात यहाँ देखिए मुखिया सरपंच किया किया छियै हम मुखिया जी छी हाँ मुखिया जी हाँ ई भेल अहाँके सरपंच साहब अहाँ पदना साहेब वार्ड नंबर पटना साहब में वार्ड नंबर चलू तऽ अच्छा अहाँ सब के छियै सरपंच सुनू ना वार्ड नंबर हाँ हाँ बोलू कहलियै कि देखियौ एतऽ मर्दावा के बात नहीं चलतै मौगी के बात चलतै कियाकि हमरा भीड़ हुआ के या अच्छा तऽ हम सब अहाँके भीन होय के है ना ना सुनो देखियौ मौगी वाला पदना देखियौ पदना साहेब कथी करी वार्ड में वार्ड नंबर हाँ, उहे, पटना हमरा साहब गलती से मिस्टेक भऽ जाइ छै की करबै ई बात करै छी कहियो आइ तक ले अहाँके हमरा कैले होब काहू हमरा लड़की बियाह करै आइ हमरा भीड़ करै हे आपका महीष छी ए सुन यहाँ से बैठे से ना होतो चल हमरा संगे चल तो सब फैसला कर लेतो चल चल ना आ ना हम बताबे चल द्वारी पे चलो द्वारी पे चलो द्वार पे चल ना द्वार पर चल द्वार पर चल घर से छोड़ द्वार पर चल दूरा पर चल हमरा चल हमने फैसला कर दिया आज ए सुन तोर सब झगड़ा एने नहि फरियाय वाला बुझले ई शाम से लेकर ई सुबह भ गेल मुखिया जी, तोहर सब के सुनू। अखन तक जे एक पहिले में बैठ जा बैठ के समझाइए अच्छा, हाँ, बैठो। सरपंच जी अहाँ बैठ देखो जाओ साँझ से सुबह भ गेल ठीक छै चाचा नहीं अहाँ सबके कोई पंचायती नहीं भेल कोई हिसाब किताब नहीं लागल एक काम करू जे महींस के लिए अहाँके झगड़ा है ओ महींस हमसब लऽ जाइ छी बुझलियै हाँ हाँ ले जाओ ले जाओ हाँ लऽ जाइ छी हाँ। 6 महीना हम अपना लग राखब हाँ। ओहिके बाद जे डिसीजन होत दोनों भैयारी में तीनों भैयारी में हम बंटवारा कऽ देब की सुनू ना बंटवारा जे भऽ जेतै तऽ हिस्सा तऽ अपन भेटबे करतै आ हुना धोछिया धोछबा जे है से दूध खाइ छै तऽ अखरतै ककरा अपना पास से लै ई छियै ना दुनू खाइ छै प्राणी ई खाइ। धोचा धोचा आए मुखिया जी हाँ हाँ आ, ये सब सब के सुनो सुनो मुखिया जी हाँ, ठीक छै हम राजी छी ठीक है। लेकिन अहाँ के बाद जे महीष हेतै तऽ 6 महीना हमरा खुट्टा पर रहत ठीक है वो तो बात के बात है लेकिन पहले अखन वाला डिसीजन करो और ये छोट भाई जे है हाँ, ई हमरा- दोनों के भाई जे दोनों भाई यहाँ छियै इनका छोट का इनका शादी कराओ हाँ। बुझलियै शादी जे करेबै से अकेले कमा कमा के हम बहू के पालबै कि ई बियाह करबे कर मुखिया जी से की आए करे सुनो ई जे ई सरवा कमा कमा के जे हैया ई एकरा दै छै नैहर के भेजे है से ए, तू सब सुन में हम सब कहियो कहियो ने फैसला सुनो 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 हमें जाइयो बात सब सुनो जाओ सुनो पहले हमें बात सुनो ना देखियौ धोछिया रहो बैठ ना रहो मारे भी मार ए बउआ बउआ बुढ़बा हमें फैसला कर पहले। बैठ बुढ़बा हमें फैसला बैठ बैठ सरपंच साहब मुखिया जी सुनो हाँ, बोलो। ये सब के बियाह भे गेलै हाँ, भऽ गेलै। हाँ। हमें बियाह नहीं भेल छै हाँ। आ दोनों के कन्या से आधा आधा हमरो हिस्सा दे रे साला संपत्ति में हिस्सा होइ छै माल जाल में हिस्सा होइ छै कन्या में हिस्सा होइ छै रे हाँ तो भैंस में आधा हिस्सा कन्या में हिस्सा होइ छै सुन ना रे। दोनों के कन्या से आधा आधा हमरा दियौ। हमरो हिस्सा दे, हम कमा के रखै छी खेती बाड़ी हम करै छी अपने कनिया के हिस्सा लिए हाँ, रुकू, रुकू। कन्या में हिस्सा होइ छै देखू, देखू। हाँ हाँ बोलू बोलू सुनू वार्ड मेंबर जी हम मुखिया जी छी सॉरी मुखिया वार्ड जी नंबर हम बात यह छै कि महीष वाला बात जता भेलैया कि अहाँ लऽ जाउ हाँ, ठीक अहाँ है। तीनू आदमी हाँ, लऽ जाउ हाँ। आ एकर पंचायत तऽ होतै जब 6 महीना बाद होतै महीष लौट के हाँ। तकरा बादे हिनकर वाला पंचायती होतै अखन देखिए। गुहा गंजन करो से कोई चलो, फायदा हमर मौगी जे कहे है हमर मौगी गलत नहीं कहे है हाँ। नहीं नहीं तोरा मौगी सबसे सेकंड छौ हमर मौगी तऽ देखै हमरा छै हम सात छी तऽ का दिन मुँह में हाथ देलियै खाइला नहीं देबै हमरा तब तक खाइला दै छै। चुप भरि दिन खेत में काम करै छी, खाइ लए देबै छै हमरा। शांति से ए सुन शांति जब तक मुखिया जी हाँ बस पहले कनि एक बार अहाँ घबरायब नहि, अहाँके घर वाला साथ है। अहूँ नहि घबरा, हमहूँ साथ अहाँके छी। ए सुनो, तऽ हमर हमर फैसला अहाँ सबके अथी हाँ, पसंद हाँ, यऽ? हाँ, लऽ जाउ। हाँ? लऽ जाउ। सुनो, लऽ जाउ। 6 महीना तक महींस हमरा लग हाँ, रहत, बान्हल है, लऽ जाउ, मोटकी जे महींस। दूध होत जे है सब दूधे वाला रखब। है, सुबह आ में गेलै। सुनो, रात छह भर खाय महीना खाय खाय तक के ले जाउ, खाय ई पिए बुढ़बक लाल के सुनो, अरे सुनो ना पहले, ई 6 महीना तक ई बुढ़बक लाल के खाना पीना सब कुछ चाहिए। अगर शिकायत मिलत तऽ बुढ़बक के जते संपत्ति होत हम मुखिया सरपंच वार्ड में सब मिलकर रख लेब, ए, नहीं, आ नहीं हिनकर खतै से खाना खर्चा हम सब झटतै। जोड़ हम लेब। बसिया रोटी सब दिन दै छियै। बसिया रोटी दल पे खाना ले, भर दिन खेत में काज करे छी, कुदाल चला, आखिरी रात में आइए, बना के खाने देबै, नहीं कनिया देबै। के बना के दूध दे खाइ रोटी ले। दै छी, रो खाइ बुढ़बक ले लाल की। सुन, सुन ना, नहीं देतो ना खाना तो हमरा कहिए बुझले, जितने तोर संपत्ति होतो ना हम रख लेबो, आ हम बढ़िया बढ़िया चीज सब आ महिष जे देलियो महिष ल जाइ छियो ओकर दूध तोरे पिलेबो। हाँ, हमर जते संपत्ति सब दे देब, हम तोरा वहाँ बैठ के खाए। हाँ हाँ, हम यहाँ तू बैठ के खाइए, ठीक छौ ना? बाबू एक सबके नहीं मालूम होई दिए, हम चुप चुप सब काम करवा लेबो। हाँ, सबटा हम दे देबो, सबटा जमीन हमरा दिया बिना टाइम पे। हाँ ठीक। ए सुन, हाँ सब आदमी मान गेले ना? हाँ, मान गेलिए, हाँ, मान गेलिए। मैं 6 महीना हमरा रहतो। वहाँ बथान में बनल है पैसे। मुखिया जी वहाँ बथान में पैसे ले जाओ। चलू ए वार्ड में सब भैंसी है तब पर खोलू, चलू चलू। जाओ, जाओ, ले जाओ, ले जाओ। चलू ठीक छै, जाइ छी हम। आप दूध और खीर और पनीर नहीं, नहीं, खाइए। आप पियत रही हा, शक्कर घंट। शक्कर घंट पियत रही है। खाइ दूध छी। खा रही छलहुँ। तू नहीं बा, धोचिया खा जेतौ तोरे। तू खा आ देखियै, जेबही, तू 6 देख लिहे। महीना लेकिन बाद, लाजो न लगै छै। 6 महीना बाद। तब कोन गे, लाज लगै मुखिया छै? छह सरपंच महीना लग बाद। रहलियै ये इज्जत से। आब हम रंग के नचबै तऽ सरपंच नचैत रही है, नंग से नचली है। हाँ? हाँ, 6 महीना बाद में ई हमरे नहीं दूरा तऽ अभिये पर देबो, चुप औतै। तू। हाँ। मोटा जेतौ आब घरवाला खा खा के। तऽ की? जे खाइ छै दूध अखन आ- तू तो हल्ला कर, चल घर में चल। ऐ तू सब नाच देखै छी, जो घर जो पंचायत खत्म हो गेलै, जा जा सब अपना चलो, घर जा, पंचायत चल, में चल, गेलै। लेके, चल। चलो सब पंचायत पंचायत खत्म हो गेलै, जा घर जा, सब घर जा। एकदम नाच देखे ला आइल जे मीटिंग में एकदम पूरा भीड़ लगा के। तू सबके घर में झगड़ा नहीं है तो हमरा घर में झगड़ा है तो सब आदमी जाओ, सब घर जाओ।